पचै नहि यऽ, लगैया कि जेना धुइ ढका होइत रहैया। की करियै, तते ऊँचमे ने एकर घर छै से जैना, लेकिन हम एकरा तऽ हम तेहन कऽ पेसने छी, जीवनमे तऽ एगो बच्चा लए तरसैत रहतै, लेकिन एकरा तऽ जे छै से बोल भरोस देनाइ तऽ हमर छै काम ने, ताहि दुआरे जाइ छियै मिरचैया वाली लग। देखियौ तऽ बंगहा बेटी कते ऊँच जे छै से बना लेने यऽ। वाला हमर बच्चा नहि छै ताहि खातिर झगड़ा करिके एकदमसँ सैटा तऽ बाजिन बाजिन कहै रहै, हमर घरोवला बाजिन कहऽ लागलै। एको गो नांगर लुल्ला बाल बच्चा भऽ जतियै तऽ आइ कहै लए नहि रहतियै बजनिया बजनिया। वाली अहाँ हमरे दुआरे दुरुखा बंद कऽ के रखै छियै ये कनिया? नहि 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 चाची, अहाँ दुआरे नहि बंद करि के रखै छियै। आबू ने ने बैठू ने। कहलहुँ कि हँ कथी रखै छियै ने? कहलहुँ ई बंगहा के खरहुबा सब जखनी हमे घर से निकलहुँ तऽ सब जल मलहा से सब की करै छै जे अपना बाल बच्चा के नहि रखै छै धोछिया सब, बंगहा के खरहु सब सब हमरा पीछा पकड़ि लेत आ लागल जेना जेना कुकुर सबके जे खेहारै छै। की कहू कनिया, तेनाही खेहारैत रहै छै। देखियौ तऽ किया खंगारै छै ने? अहाँ तऽ जानै छियै आब तऽ हमरा जे छै से डाँढ़मे तज नहि छै, पीठके गहीर भऽ गेलियै, कानोके केन बहीर भऽ गेलियै, तऽ चलै छै। कहलहुँ किया कानै छी कनिया, हम तऽ अहाँसँ मिलै लए एबे केलहुँ हन ने। अहाँ तऽ मिलै लए एलियै हम जानै छियै, लेकिन हमर घरवला हमरासँ झगड़ा करलकै। झगड़ा? हँ, कहै छै कि बजनिया तोरा धिया पुता नहि छौ, तोरा नहि राखबो, जाइ छियै दोसर बियाह करै लए। अच्छा से बात कहलक हन। देखियौ कहाँ गेलै बौआ, तऽ हम ओकरा समझा देबै ने। ई अपना हाथमे छै, ई तऽ प्रकृति के छै, भगवान के हाथमे छै, जहिया हुनकर दया हेतै तहिया हेबे करतै कनिया, ई कोनो बात नहि छै। लेकिन चाची एते दिन शादीके भऽ गेलै 7-8 साल, लेकिन नहि होइ छै धिया पुता, तऽ देखियौ तऽ होना चाही ने। अच्छा अच्छा हेतै, अहाँ चिन्ता नहि करू, लेकिन अहाँ कानै छियै केला बौआ? ओ तामस तमसा के चलि गेलै, कहै छै कि हम जाइ छियै लड़की दोसर खोजै लए बियाह करै लए। आब बताबू तऽ केना करि कऽ हम रहबै ई घरमे, आ सौतीन के हम केना देखबै? हम बियाह कऽ लो या कुछो कऽ लो, लेकिन हमर तऽ आइ डाइन महा डाइन जे बनलियै से एकरे कोइख सुरैक कऽ भेलियै, एकरा जे कोइख पलटि जेतै तऽ हमर मंत्र तंत्र सबटा हमर अधूरा रहि जेतै। कहलहुँ कि अहाँ चिन्ता नहि करू, हम छी ने। आइ अहाँके साउस जे छै से मरि गेलै, झरिया झरबरिया वाली रहै, तऽ जखनी आबियै तऽ कहथिन कि बैठू बैठू दीदी, कतेक मेल रहै आ तेहने अहाँ जे छै ओकरे पुतोहु छियै, कते नीक चाची। देखियौ ने हमरा कोइ कहलकै एगो बाबा छै 5 खेलौड़ा गाछी लग बैठै छै, ओहिठिना हम जाइ छियै देखबै लए। हरेक जगह से डॉक्टर उक्टर से सबठे से देखा कऽ बैठ गेलियै, बच्चा के थाहे नहि छै। ओ बाबा के चमत्कार बहुत छै, बहुत नाम सुनलियै, जाइ छियै ओहिठिना। धुर जा धुर जा, अहाँ आइ एना करम कनिया तऽ हम अहाँसँ अङ्गना सब चलिओ जाइ छी। अहाँके की भेल चाची? एहि दुआरे कहलहुँ बाबा ढाबा के बात पर अहाँ नहि चलू, हमर बात पर अहाँ भरोसा राखू ने। केहन केहन के जे छै से आशीर्वाद दै छै, सबके जे छै से कल्याण होइ छै, अहूँके कल्याण हेतै। एते दिन से तऽ अहाँके आशीर्वाद लै छी, अहाँके हम थोड़ी गलत सोचै छी। चलि जेतै बाबा पर तऽ हमरा बहुत भेद खुलि जेतै। कनिया मिरचैया वाली कहलहुँ कि अहाँ भरोसा राखू, बाबा वहाँ सबटा ढोंगी होइ छै, किछु नहि, बाबा बच्चा गड़ि कऽ दऽ दै छै, झोली मे रखने रहै छै बाबा। देखियौ एते जब नाम सुनने छियै, एक बार जाकऽ देखा देबै, देखबै मे की होइ छै। जाइ छियै, चलू ने अहाँ जेबै तऽ संगमे। हमरा हमरा नहि नहि, हमर पोता मारि कानै छै, हमर पुतोहके रखै छै ने तब खाना उना बनबै छै। अहाँ तऽ एते देर हमरा कने बैठै छियै, हमरा पोताके याद आबि गेल। की करियै, ओ कखनो अहाँके भऽ जाइ छै याद तऽ, लेकिन अहाँके हम इएह कहि कऽ जाइ छी बाबा लग, अहाँ नहि जायब। ठीक छै चलै छी कनिया, जाइत जाइत हमर बात कनि अहाँ सुनू, हम कहि जाइ छी फेर बुढ़बा खी के बात। देखियौ केहन केहन के छै सब हमरा जे छै से हमर बात मानलकै, लेकिन अहाँ हमर बात नहि छै। बाबा पर नहि जाउ, जेहो अहाँके जे छै छै से कोइख पलटे जेहो होय वाला हैत बच्चा सेहो बाबा लग गेला सँ नष्ट भ जायत। ताहि दुआरे बाबा लग नहि जाउ कनिया, हमर बात मानू। हमरा नहिरा में अहिना की कहूँ, एगो के छै से बाल बच्चा नहि होइ छलै, 15 साल बियाह के भ गेल रहे आ सब ओकरा कहै बझिनिया। आ से जाके एहिना हम गेलियै तऽ कहलकै ये लालमुनिया दीदी अलियै ये, देखै छियै लालमुनिया दाइ आब अहाँके जे छै से भाइ जाइ छै दोसर करै लए, आब हमरा नहि हेतै किया तऽ वंशके आगे बढ़बैके छै। हम कहलियै ये भौजी अहाँ चिन्ता किया करै छियै, एना अहाँ नहि करू। तऽ तऽ कहलकै ये लालमुनिया दाइ की बात छै केना हेतै? तऽ कहलियै कि हाँ भरोसा रखू आ दिन राति जे छै से भगवान के घर वाला के नीक से खाय ला पिए ला दियो, नीक से रहू दुनू गोटा तब भऽ जायत। हम कहलियै कल्याण, तऽ कल्याण कहलियै ना। जब दोसर गेलियै 6 महीना में तऽ ओकरा जे छै से पेट में बच्चा रहै। आब एतेक जे छै से आब तऽ बच्चा छौड़ा एतेगो भऽ गेलै हन। अहाँ हमर बात मानू, बाबा ढाबा लगे नहि जायब। नहि चाची, एते दिन से अहाँके बात मानै छियै, एक बेर देखा लेबै बाबा से ना तऽ दिल के तसल्ली भऽ जेतै। हमर घरवाला बड़ी जिद्दी छै, सही में ओ बियाह कऽ लेतै, हमरा भगा देतै नाक झोटा काटि कऽ बच्चा खातिर। लेकिन धुर जाओ, लेकिन ई मिरचैया वाली हम जाइ छी, लेकिन अहाँ जेबै अगर किछो भऽ गेल तऽ फेर हमरा नहि कहबै जे जाइ छी हमे गौरा वाली काकी लगैन ई बात सब, लेकिन अहाँ पछताएब। जाइ छी बाबा लग जा से पछतेबै। हाँ हाँ ना ना ना, एक बेर देख लै छियै, दिल के तसल्ली भऽ जेतै। अच्छा ठीक छै, हमहूँ जाइ छियै, जाउ हम कनि झाड़ू लगा कऽ लगै छै चलिए जेतै, लेकिन एहिठाम से हमरा जल्दी निकलि जाइ छै। ठीक छै, लेकिन पछताएब पछताएब। ओम ह्रीं क्लीं च स्वाहा, ओम ह्रीं क्लीं च स्वाहा, ओम ह्रीं क्लीं बाबा च गोर लागै छी। स्वाहा। बाबा गोर लागै छी, दुखियारी के देखियौ कनि। की भेलो तोरा? की भेलो? बहुत उम्मीद लगा लिए या बाबा, बहुत पहाड़ टूटल छै कपार पर। ओम ह्रीं क्लीं च स्वाहा। बाज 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 बाज, हमर मंत्र चलते रहतो, तू बाज। बाबा देखियौ ना, 8-7 साल शादी के भऽ गेल छै, बच्चा नहि होइ छै, एको गो बच्चा नहि भेलै अभी तक। ओहि खातिर हमर घरवाला जाइ छै दोसर बियाह करै लए। ओम ह्रीं क्लीं च स्वाहा। जे छै तोरा बच्चा नहि होइ छौ? नहि बाबा। और तोहर जे छै से स्वामी दोसर विवाह करऽ चाहे छौ? हाँ, हमर घरवाला कहलकै कि तोरा बाल बच्चा नहि होइ छौ, हम जाइ छियै दोसर बियाह करै लए। आ सैटा गाम घर के सैटा कहैत रहै छै बजनिया बजनिया, कोई मुँह देखै लए नहि चाहे छै। ओ अहाँके बहुत नाम सुनलियै या, अहाँके पास एलियै या बाबा ई दुखियारी के अहाँ सब। ठहर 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 ठहर। किछु बात के पता चलि गेलो हमरा। तोरा जे छौ से तोरा कियो बढ़िया जकाँ जे छै से अपना बस में लऽ लेलको है। बस में? और तोरा ओ कोइख के जे छै से कखनो कोइख में बच्चा नहीं हुआ देतो। आगे में आगे ओकर नजर हरदम कोइखे पर रहै छै। एतेक जे छै से तोरा हम पूजैत एलियौ हन, आब जखन जेकर जे छै से तू मांगली हन, चाहे हमरा एकरा जे खून चाही, एकर खून चाही, देवी तोरा हम दैत एलियौ हन। आज जे छै से हमर जान जे छै से बहुत आब गरम अयलै, तू पूरा जे छै से सब हमरा पर हो। जय ह्रीं क्रीं भट भट स्वाहा, जय माँ काली कलकत्ते वाली, तेरे बचन में जाय खाली, जय माँ काली। आज जे छै से पूरा हमर जान जे छै से अहाँ बख्शू। किया तऽ एतेक जाकऽ ओकरा हम कहियै, आइ ओकर कोइख लऽ कऽ मिरचैया वाली के हम डाइन अहाँ जे छै सिखलहुँ, तंत्र मंत्र सब हम सीख गेलियै। और जखन जकरा जहाँ बलि मांगलियै तकर हम बलि तुरंत जे छै से अहाँके हम देलहुँ हन। जाहि धरानसँ कहलियै ताहि धरानसँ देलहुँ। आइ हमर जीवन, हमर इज्जत मान मर्यादा सबटा हमर संकट में गेल। जय देवी जय काली, आइ हमर जे छै से जान बख्शू। अगर आइ हमरा अहाँ जे छै से वचन नहि केलियै, अगर नहि अथी केलियै तऽ अपन गर्दन काटि कऽ अहाँके जे छै से सिर पर चढ़ा देब, नहि तऽ हमरा जे छै से पूरा ध्यान करू जे कतऽ जे छै से ओ गेलै हन, गेलै हन बाबा लगनी आखि घर में छै। बाबा लगन मोगिया पहुंच गए। ठीक छै, कोई बात नहीं, अगर बाबा लगिन पहुँचले हम तो बाबा के तो हम सेकेंड में जे से केना जे से हम प्राण लै छियै से नहीं। जय जय देवी जय जय ह्रीम क्रीम जय फट भीज स्वाहा ह्रीम क्रीम जय फट भीज स्वाहा ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम फट स्वाहा। तू जे छै से गेली हन बाबा से बच्चा मांगे ले, बच्चा मांगे ले गेली हन। अब देखी तोरा जे छै से की गति होइ छौ, अब बाबो के जे छै से की गति होइ छै। जय माँ काली तेरे बचन न जाय खाली, जय माँ काली जाय तेरे बचन न खाली। ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम फट स्वाहा। जय माँ काली जय देवी जय कंकाली जय कंकाली जय प्रेत जतेक छी हमर बहान सब जो जल्दी झट समझो अब जल्दी ओकर जे से प्राण खींच के ला जल्दी जो या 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 या। देखलियो तोहर तोरा बगल वाली के ने छौ, तोरा जे छै से कहियो बच्चा नहीं हुआ देतो। हम ना तू ओकरा संगे साठ घाट रखे छै, तू हरदम ओकरा संगे रहे छै बुझली। हमरा पर सेहो जादू मंत्र कर रहलहुँ हैं, हमरा पर सेहो जादू मंत्र कर रहलहुँ हैं। उ के छै बगल वाली कहू ना। हाँ हाँ घोचिया के अपना बेटा के नहीं खाय लै छै, अपना सिया के नहीं खाय लै छै। ओ हमरो पर जादू मंत्र करे छौ, हमर प्राण खींचा चाहे छौ, हमरा पर असर केने छौ बुझलही। लेकिन हमहूँ आइ से नहीं बहुत दिन से तप कर रहलिए हैं, हम ओकरा चला नहीं देबै, हम ओकरा चला नहीं देबै। लेकिन तू पहिने ओकरा से सावधान हो, तू ओकरा लग रहै छै, तू ओकरा नीक जकाँ जानै छही। हम नीक जकाँ नहीं जानै छियै बाबा, अहाँ बताबू ना। हम तऽ नाम बता देबो, हम तऽ नाम बता देबो बुझली ने। लेकिन तू जेबही ओहिठाम गारि गजोल करबही, तू ओकरा से झगड़ा करबही हमरा पर। ओ नहीं करबै झगड़ा बाबा। हमरा पर असर केने छौ, हमर प्राण लिअ चाहे छौ, लेकिन हमहूँ ओकरा छोड़बै नहि, छोड़बै नहि, छोड़बै नहि। तू ओकर संगे छोड़, तू ओकर संगे छोड़। हम संगे छोड़ देबै बाबा, जानबै तब ना। ओ आब बाबा के जे छै प्राण लऽ कऽ रहबै। अगर सही तू हमरा साथ छी, तू सब सब हमरा साथ दे रहल छी तो जो बाबा लगे आराम से ओकर पान खींच के ला, तब और शक्तिशाली ललमुनिया महाडाइन हचल डाइन सुखल गाछ के हरियाली करै छी आ हरियाली गाछ के तुरंत सुखा दै छी। कते के तो कोई सुरक गेलिए, कते के से बेटा के सबके खा के महाडाइन हकल डाइन ललमुनिया। जो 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 नाम जानै छियौ, नाम कहबो, लेकिन तू हवन के शपथ खो जे तू ओकरा छाया में नहीं चलमे, तू ओकरा छाया में ऐसे नहीं चलमे। नहीं चलबै, नहीं चलबै। हमरा पर असर तऽ करै छौ, मुदा तैयो हम नाम कहै छियौ, नाम कहै छियौ, तू छाया में नहीं चलमे। तू शपथ खेले? हां खेलिए। खेले शपथ? कहै छियौ तोरा बगल वाली बेर बेर जे डरझुक्की बुढ़िया आबै छौ। ओ बाबा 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 की भऽ गेल बाबा, बाबा की भऽ गेल बाबा? ओ आबि गेली प्राण खींच कऽ ओकर। आब देखी अब ललमुनिया महाडाइन महाशक्ति महाशक्ति। जय देवी जय माँ काली माँ, जय काली माँ तेरे बचन न जय खाली, जय माँ काली ह्रीम क्रीम फट स्वाहा ह्रीम क्रीम फट स्वाहा, जय माँ काली। आब जहिना हमर जे छै से मन के बात अहाँ पूरा कऽ देलियै तहिना हम सब देवी देवता के हम बलि दैत रहब। जखन अहाँ करबै हम डाइन के लेल तऽ हर समय जे छै से केकरो जे छै से राति के दिन करबै, दिन के राति करबै, आ केहन केहन जे छै से गाछ के लऽ कऽ हाँकि देबै। अहिना हम सबके सिया बेटा के सुरैक कऽ अहाँके देब। बाबा बाबा हमरा लग की करतै ललमुनिया महाडाइन। जय माता देवी, जय कंकाली, जय कंकाली, जय।